व्हाट्सएप पर जब अहाँके साथी सब इमेज, फोटो, वीडियो पठबै छै और अहाँ स्टोरेज क्लियर नहि करै छै तऽ अहाँके व्हाट्सएप हैंग करऽ लगतै, काम नहि करतै। जेना मोबाइल में मेमोरी फुल भऽ जाइ छै तऽ साथी सब अहाँके मोबाइल काम नहि करैत रहै छै, हैंग करैत रहै छै। व्हाट्सएप के स्टोरेज क्लियर केना के करबै? वीडियो शुरू करे से पहिले जे साथी सब हमरा फॉलो नहि करले छी तऽ फॉलो कर लेब। व्हाट्सएप पर क्लिक करबै, 3 डॉट पर क्लिक करबै, सेटिंग पर क्लिक करबै, स्टोरेज एंड डेटा पर क्लिक करबै, मैनेज स्टोरेज पर क्लिक करबै। साथी सब, हमरा व्हाट्सएप में अभी 0.96 जी बी मात्रे खाली छै। साथी सब, एहिके फ्री कऽ के राखब ताकि कोई भी अहाँके वीडियो, इमेज पठेतै तऽ अहाँके आसानी से आ सके और अहाँ आसानी से रिसीव कर सके। यदि अहाँके स्टोरेज फुल रहतै तऽ बहुते हैंग करतै, दिक्कत होतै। साथी सब, ओहिके क्लियर करैके लागी रिव्यू एंड डिलीट आइटम पर क्लिक करबै। कोनो एगो आइटम पर एना के क्लिक करब और एना के क्लिक करके अहाँ चेक करब कि अहाँके कोनो जरूरी वाला वीडियो छै, इमेज छै तऽ ओहिके छोड़ि देब और जे अननेसेसरी वीडियो छै, फोटो छै तऽ ओहि पर मार्क लगाके डिलीट करि लेब। एना के मार्क लगाके डिलीट पर क्लिक करके डिलीट करि लेब। वीडियो हेल्प लागल होय तऽ एगो लाइक, एगो शेयर अवश्य करि देब। Thank you so much.